तो हाय गोदना गोदवा लिया, गोदना गोदवा लिया, ये गोदना गोदवा लिया, ये से के नाम लिखा लिया, यार के नाम लिखा लिया, भतार के नाम लिखा लिया, ये चंपा चमेली के फूल परा लिया, गुलाब के फूल परा लिया, अड़हुल अड़हुल के फूल परा लिया, राम लक्ष्मण हनुमान के फोटो बनवा लिया, ये गोदना गोदा लिया। ये ये की बेचै छियै ये? बेचे नहि छै कुछो, गोदना गोदै छियै। गोदना? हाँ। बाप रे, ये मतारी गोदना गोदबा तो चल बजा के आन गन, जो ना। ये ठेठिया ये जेना बुझाय के देखे ने हंसै है कन। ये जो ना बजा के आन गन। हाँ। जो ना कहैत रहे ओकरा मतारी तैला। अच्छा, अच्छा। कहलियै की हाँ। अथी कतऽ कतऽ गोदै छी? जहाँ कहबै तहाँ हम गोदना गोदि दै छियै। बाप रे। एने आउ ने, ओरे आउ ने। बाप रे बा, हे जानै छी हमर सास नतिनिया हमरा नहि बोरा गोदबाबै ला दै देबो छै। बैठे लए। हँ दै छै की देखियौ तऽ अखन समय ठीक छै, जानै छियै। हाँ। ने हमर सास छै, ने नतिनिया, हमर ननद छियै, ने हमर ससुर छियै। बैसू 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 ने आइए। हाँ। कते पाइ कौड़ी लै छी से कहू। देखियौ, सबके अलग अलग दाम है। हाँ। हैं, छाती पर गोदेबै तकर अलग दाम है, ढोरी पर गोदेबै तकर अलग दाम है, हाँ। हाथ पर गोदेबै तकर अलग दाम है, सुनू ना। लिलुआ पर गोदेबै तकर अलग दाम है। अहाँ सब किछ के दाम एके बेर बाजू, कियाकि हमरा कोनो एहन अंग नहीं है जतऽ हमरा नहीं गोदबाबै के ये। बाप रे बाप, तब तऽ अहाँ गोदना के बड़ा शौकीन छियै। शौकीन। एक बेर बहुत पता हमर घर वाला बम्बई ले गेलै, की कहू अहाँके। हाँ। मर्दबा छी कि मौगी हमरा नहीं बुझल है। जे कहियो। ल गेलै बहिन दाई से एगो हीरोइनिया के देखलियै चूतरे पर पैंट पहिरले आ हे गोधना जे गोधबैले, हमरा तऽ भेल गिरगिट चढ़ल जाइ छै, लेकिन ओ गोधना गोधल रहै। ओहि दुआरे गिट्टी फेंक के मारबो कैलियै, लेकिन देखियौ, ओ देखियौ। गिरगिट रहती तऽ ने, तऽ गिरगिट के फोटो रहै। फोटो रहै ये। हीरोइनिया सब तेहन तेहन रहत। यहाँ पर देखबै छोरी सब गोदेन रहत यहाँ हाँ, पर। हाँ। हाँ। से हमरा की कहू, भर रात नींद नहीं पड़ल। उ गोदना देखे मन में कि हम उ गोदवा लेती आ ओहिना हमहूँ घूमती, लेकिन हमर साय बम पता एतऽ से हमरा लऽ के गेल आ ओतऽ उ हमरा बंदिए जेना बना के रखै छी तेना रखने रहे। तऽ खाली कतऽ? बना बना खाय ला दिए। कतऽ? अभी कतऽ रहै है से? एक दिन तऽ लग रहो हमरा बहिन से भेंट करावला, ओतै छी। अभी बाहरे में से हैं? एतऽ ससुर छी खाली हमर आ एकटा हमर ननद छी, होतै कहीं ना चरखा बौआ। आ ये धिया पुता क्या गो है? केकरा? अहाँ के। ए अखन हमरा 5 साल बियाहे के भेल। हमर घर वाला कहै छथिन कि 10 साल अपने दुनू प्राणी खेलबै खेलाबै। 10 तकरा बाद साल? धिया पुता जन्मबै। बाप रे बाप, तब तऽ बढ़िया, 10 साल तक खूब ऐश मौज करू, 11वां साल में बच्चा पैदा करब। तऽ नीक नहि रहतै? बड़ सुनू नीक। ने, एके बेर बाजू ने। आँय? एहन समय नहि मिलतै हमरा दोबारा, कियाकि हमर घरो वाला नहि छै आ हमर ससुर छथिन खेत में। हाँ, तऽ हाँ। कोनो छिपते नहि छी अंगना में, ननद कतौ घुमैत होतै। तऽ एके बेर बाजू आ पाइ देब अहाँके। हमरा ढोरी में गोद देब, हमरा करेजा पर गोद देब, हमरा पीठी पर गोद देब, हमरा गर्दन पर गोद देब, हाथ में गोद देब तरह की। आ हमरा कखनो कखनो मन होइत रहैया की जनै छी? की गोदबाबे के मन करे? कतऽ एक दू जगह छोड़ के हाँ। सब पर गोद दिए ने। बाप। बड़ शौकीन हम गोदना के। तऽ अच्छा, गोदबेबै कथी? सैं के नाम लिखेबै कि चंपा चमेली के फूल परबेबै आ कि हनुमान जी के गदा परबेबै? सुनू ने। हाँ। हम चाहै छी कि पूरा दे जे गोदबै तीन दू तीन जगह छोड़ के। हाँ। सब तार एक जगह फूल के नाम दे देती, एक जगह चोर के, एक जगह छुछुन्नर के आ ओकरा बाद सिपाही के, ई सब के दऽ देती। कते नीक रहलै। आ साय के नाम तऽ देखियौ, साय तऽ जीवन भर संगे रहतै, यारे के नाम लिख देती। हाँ, हाँ। हाँ? लाउ ने तऽ, कतऽ लिखेबै तते लिख दै छी। लाउ, कतऽ से शुरू करू? कतऽ कतऽ अहाँ कतऽ से शुरू करै छी, अहाँ कहू ने। सीने पर से पहिले शुरू पाइ करै कहि छी। दिअ ने पहिने तऽ हम 2000 एहि दुआरे कहली हन हाँ। कि जतऽ अहाँ कहलियै दू जगह छोड़ि देले, हाँ। ओतो पर गोदि देब। ना, ओतऽ हम नहि गोदबेबै। हम 1200 रुपया बकरी किनै लए रखले छियै ने, माय देलकै जे बकरी कीन के पोसिया लगा। देखियौ। हाँ। ई ऊपर झापर तऽ सब गोदाबै है आ ओतऽ जे दू जगह कहलियै ततऽ पर गोदेब तऽ श्याम जी अहाँके देखत तऽ बड़ मानत, बड़ खुश होत। हमर? हाँ। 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 ना, कहीं मारत हमरा। नहीं छोड़ मारत। दिया और जगह, उ दू तीन जगह छोड़ के कतौ हमरा गोद दिया। अच्छा ठीक है, तऽ पहिले हम ऊपर से शुरू करै छी। हाँ। चल, पहिले सीने पर से शुरू करै छी। हाँ, लिया। लाउ। सुनू ना, पहिले नीचा से शुरू करू ना, एमे से। नहीं, एहिमे से नहीं, पहिले ऊपर से तब नीचा। लिया, ऊपर से। हाँ, नीचा, ऊपर से नीचा उतारबै ना। हाँ हाँ। चल, कनि मंगलसूत्र सबके साइड कऽ ले, हीरा मोती सबके। हाँ हाँ, लिया ना। करू नी। लिया ना। हाँ, लिया, रुक जाओ। बाप, गीत गाबै नहीं? हाँ, गीत किया नहीं गेबै, एक पर एक गीत गेबै। हाँ। आ उतर ही राज से लई एक नटिनिया रे जान, रे जान, ये लई एक नटिनिया रे जान, रे जान बैसी रे गेलै कदम बिरछिया रे जान। देखे देखे जा। रे भूत पुता कथी से भोकै छै? हाय, सुइया से भोकै छी कि कथी से भोकै छी? अरे बाप, कते जोर से हमरा को एतने पतरका सुइया से कते किकियाइ छी आ सिंह वाला सुइया लै छी तऽ नहि किकियाइ छी। गोदा गेलै? कहाँ गोदेल? अभी तऽ लिखेबे केलै हँ। अरे बाबा, बाबा, देख, एतेक धीरे धीरे गोदू ने। धीरे धीरे तऽ गोदै छी। जयंती एकरा निकालू। जयंती आई जेते दुखाई छै त न गोदबैती। रुक जा, रुक जा। रे जान बैसी रे गेलै कदमा बिरछिया रे जान, या गोदाना गोदाई की तुले बही गे नटिनिया रे जान, रे जान की तुले बही गे नटिनिया रे जान, गे जान गोदाना गोदाई लेबो कान दुनो सोनमा रे जान, रे जान गोदाना गोदाई लेबो कान दुनो सोनमा रे जान। बाप रे। देखियो। हाँ। आब धीरे धीरे जे है हाँ। कनी देर के बाद अलगत, बुझलिए? अलगत? हाँ। केतना? एकटा और पाई छूट गेल। अरे ई गोदना फूलत। हाँ। रुक जा। हाँ। बाप रे। रे जान बैसी रे गेलै कदलै कदमा बिरछिया रे जान। ए, ए, सार! ई की करे छै तो? हाय! आ तू कथी करे छै? हाय, गोदबाबै छलियै। गोदबाबै छला कथी? जत जत खाली छलै ओत। तोरा तऽ खाली कतौ न छला, पूरा जगह तऽ गोदले छला, तऽ आब कतौ गोदबै छला? तऽ वएह तऽ बचलका जगह गोदबाबै छलियै। जगह तऽ तोरा बचले नहि है कतौ गोदबा वाला। है, एगो जगह छलै बचल, दू गो। है। तते पर हम गोदे छलै सुइया लऽ के। बचल है। हट, देखियौ पाइ दिया ना। अब, सुनू ने। हाँ। दोसरा दिन आब दू जगह खालिए रहि गेलै, पाइयो दऽ देब, गोदाइयो लेब जा। कथी कान में फुसुर फुसुर करे छै? तऽ आइ तऽ हम दिन में आयल छलियै, अगला बेर आयब तऽ राति में गोदब। 3 बजे भोरनिया। इधर भाग। सार सब नहीं है। आँय? ये ओकरा से जे तू गोदना जे गोदबै छला गा, से हम नहीं छली, हम ही तोरा पूरा बदन में गोद दितिया। हैं? एहन कहिया से नट हो गेलखिन जे गोदना गोद? हम कहिया से भऽ गेली नोट? हम नोट तऽ छेबे करै छी। कते के गोदना गोदि देलियै आ तोरा नहि गोदि दितियै हम? ए, तऽ जते के गोदलखिन ओकरे जाके गोदत ने, हमरा लग नहीं है तऽ चूल्ही चूल्ही में लगा देबै। ई सब छाड़ा मर्दवा के पैसा लेता। आइ फोन करै छी ओहि छाड़ा के, सार के, जे जाके बाहर में बैठ रहल है आ ये मौगी दोसर मर्दवा से गोदना गोदबैया। सार नहीं तन।